कए गो लेबै? दूगो मिक्स है गोल्डन ओके। हाँ, दियो दियो। ले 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 ले, झिझियाम झिझियाम ले, झिझियाम जल्दी चल। आहिरो पै हमरा पंचायत में दारू के व्यापारी हम तोरा और के बतबै छु। हेलो दरोगा साहब। हाँ मुखिया जी। अहाँ जे है से थाना पर की कर रहल छी? हमरा गाम में धरल्ले से दारू मिल रहल है। ओ दारू पी के है मुखिया जी यौ? हाँ यौ, हमरे गाम के जे है ने पाछू में बसबिट्टी छै, बसबिट्टी में देखै छी अभी छोरा और पूरा धरल्ले से बेच रहल छै। अच्छा, हाँ की कर रहल छियै थाना पर? 2 मिनट रुक मुखिया जी, तुरंत सटली हम तुरंत। अच्छा ठीक है, जल्दी आओ। बाबू रे, हमरा थाना क्षेत्र में दारू केना बेच लेली तू सब? नहीं सर छोड़ दियो, की करबे, पियला मांगने छलियै, बेचऽ लगलियै। चल चल अंदर में हाजत में ल जाके खातिरदारी करबो तब छोड़बू के हिना छोड़ देबो। चल अंदर पहले। यो दरोगा साहब एगो फोन कऽ ली हम। हाँ हाँ कऽ ले, भाग भी नहीं ने? भागब नहीं हम। हाँ हाँ कऽ ले, जल्दी कर। कऽ ले। तब हैया एकटा धेने छियो एकटा के। हेलो मुखिया जी यौ, कनी दारू में धरा गेलियै यौ। अच्छा कतऽ धरा गेली? इएह गाँव में बसबिट्टी ने है, कनी आबियौ ने दरोगा साहब हेबै कनी। अच्छा एली हम 2 मिनट में एली। ठीक है ठीक है यौ। बाबू रे कल का हेडलाइन बनेगा, अखबार में छपेगा। नमस्कार दरोगा साहब। नमस्कार मुखिया जी नमस्कार। यो हमरा पंचायत के धिया पुता केना धऽ लेलियै यो? देखियो ने केना धऽ लेलियै, दारू बेचै छाल ग। अच्छा दारू बेचै छलियै? दारू बेचै छाल, ओ हमरा थाना क्षेत्र में दारू बेच लेते यौ, बिहार में दारू बंद है, ई सब देखियो दारू बेचै। गाम के धिया पुता सब छै, एकरा सब नहीं बुझै छै, कनी हम साइड में ल जाके 1 मिनट बात करी। हाँ करू करू। अच्छा अनिया बुआ के छोड़ देते। अच्छा ल the के छोड़ देते। की करबै? अच्छा ठीक छै, हम दरोगा साहब से अखने बात करके तोरा हम बतबै छियौ। चल अनिया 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 अनिया। हाँ बैठो इधर बैठो। हाँ कनी जे साइड में चलू ना, कनी बात करे के यहाँ से। भागेगा नहीं? नहीं भागते हम छियै तऽ भागि जेतै। ठीक है कहिए। अच्छा तो कुछ ल the के छोड़ नहीं दियौ, अपने पंचायत के धिया पुता सब है, नया नया चालुए केने छलै, आइए बिजनेस चालू केने छलै। अच्छा ठीक है, आप कह रहे हैं तो छोड़ देंगे, लेकिन 20,000 रुपया बोलिए देने के लिए। अच्छा लिअ तो हम बात कऽ के अबै छी। ठीक है बात लऽ के अबै छी पाइ। अनिया तू बुआ अनिया। तऽ जे से दरोगा साहब से बात केलिए बुझली, खर्चा वर्चा लगतौ। कते यौ? 50,000 रुपया कहै छलै दरोगा साहब। कुछ कम बेसी कराबियौ। कुछ कम बेसी नहीं हेतौ, दारू वाला केस में कम बेसी नहीं होइ छै। अखनिते हम दरोगा साहब से जाके बात करै छियै आ तोरा छोड़ि देतौ। बाप रे! ला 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 दे दे। ओ my God! ला। लिअ। ला ना, पूरा पूरा 50,000 हो ना? पूरा है 50,000। अच्छा अच्छा ठीक छै, ठीक है, तू जाके ओतऽ बढ़ बढ़ आगू बढ़। A few moments later. दरोगा साहब कनी कात में आओ, तो कात में आओ। यो हमरा गाम के धिया पुता लड़का बच्चा सब है, वो नया नया चालुए केने छलै बुझलियै, ओकरा छोड़ दियौ। छोड़ दें? हाँ छोड़ दियौ। 20,000 बोले थे, दिया है? अच्छा लिए लियन लियन देखियौ ने, देलकै यऽ 10,000 रुपया देलक। राखि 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 लिअ ने, धिया पुता है, ओहो पाइ कतऽ से देलकै जे है से हमही बुझै छी। ठीक है लेके जाइए इनको। अच्छा ठीक है। चल रे रे निकलो निकलो। रे काम भऽ गेलै बुझली, तोरा और निकल, चल निकल, जो जो जो। म्यूजिक। काम नहीं करिया कहियो।